बहुत गोटा कहलथि हमरा जे मधुश्रावणीमे जे टेमी पड़ै छै ओहिपर अहाँ अपन विचार दियौ। तऽ देखियौ, शीतल टेमी पर हम एकटा वीडियो बना देने छी अहाँ सबके जे शीतल टेमी किया पड़ै छनि, कोना पड़ै छनि, किनका पड़ै छनि। एहिमे हम बतायब जे ई दगैवला टेमी। तऽ देखियौ, ई बात तऽ सही छै जे सबके स्वाभाविक ई प्रश्न उठनाइ सही छै जे ओतेक भारी पाबनि होइ छै, ओहिमे दागल किया जाइ छै। सब केओ एहि बात पर मे से कनि विचार करै छियै जे हँ ठीक, ई किया होइ छै। लेकिन आइ तक हमरा कोनो एहन एकर सटीक उत्तर नहि भेटल हन। बहुत गोटाके हम पुछलियनि तऽ बस इएह सब कहै छथिन जे अपना सबके परम्परा आबि रहल छै आओर परम्परा पर प्रश्न चिन्ह नहि लगबाक छै। तऽ ठीक बात छै, सही बात छै, जे चीज आबि रहल छै हम अहाँ कऽ लै छियै। आओर ओहिठाम देखियौ जे शीतल टेमी भेल तऽ जे गर्भवती रहै छथिन हुनका पड़ै छै। तऽ एहिमे तऽ हमरा बहुत नीकसँ एहिमे उत्तर भेट गेल जे गर्भवतीके एहि दुआरे ई दगैवला टेमी नहि पड़ै छनि। हम बतेने छी ओहि वीडियोमे जे टेमी जखन हमरा सबके पड़ै छै, जखन बुझबै कि दागल जायत तऽ आदंक उड़ि जाइ छै। मतलब लोक पकै तऽ छै बहुत कमे, ओते तऽ हमसब कखन नहि पाकि जाइ छी, लेकिन जखन जानि बुझिकऽ बुझबै कि आब हमरा दागल जायत, ओकर एकटा अलगे आतंक होइ छै, लोक एकटा भय होइ छै। तऽ ओ चीज गर्भवती महिलाके लेल ठीक नहि भेलै। ई तऽ हमरा एकर उत्तर भेट गेल। ताहि दुआरे देखियौ कतेक से नीक नियम हुनका लेल बनायल गेल छै जे हुनका टेमी तऽ पड़तै आओर हुनका चन्दनसँ से शीतल टेमी पड़तै। आओर जे से अपना देही छथिन तऽ हुनका से आब या तऽ ई केना शुरू भेल हेतै, नहि भेल हेतै, से तऽ एहन हमरा नहि अछि, लेकिन अपन हम अनुभव करै छियै। जहाँ तक पता लगेलहुँ तऽ कहब छनि जे अपना सबके पूर्वजके कहब छनि जे टेमी जे छै से विषहाराके रूप छथिन आओर अग्नि देवताके रूपसँ हुनका जे दागल जाइ छै तऽ हुनका विषहारा हुनका पतिके रक्षा करै छथिन, एहन कहल जाइ छै। लेकिन ओहूमे कोनो हमरा लॉजिक एहन से नहि लागल कि जे मतलब सन्तोषजनक नहि बुझायल। हमरा अपना जे लागल, अपन अनुभव अहाँ सबके बताबै छी, हमरा ई लागल जे ई पाबनिमे बड़ो रहै छथिन आओर एकटा हास्य परिहास बहुत रङ्गके अपना सबके होइ छै। तऽ कनिआँके ई आब जेना शुरू भेल होइ तऽ एहि दुआरे बरके सामनेमे दागल जाइ छै जे ओहि कालमे बरके की प्रतिक्रिया रहै छनि कनिआँके प्रति। तऽ माँके एकटा देखऽके मौका भेटतनि जे हमर बेटीके दुःख सुखमे ई कतेक सङ्ग देतथि, हिनका ऊपर केहन एकर असर पड़ै छनि जे हमरा कनिआँके दागल जाइए। ओहिसँ खुश होइ छथिन कि बर सब कनि सतर्क भऽ जायत जे ओतऽ बेसी खुश नहि रहबाक छनि। तऽ खुश रहै छथिन कि हुनका ओहिसँ कनि असर होइ छनि कि मतलब एकटा अपना बुझा जाइ छै कि जे हँ ई चीज आब हिनका दागल जेतनि, दागल जेतनि, तऽ से होइ छै। आओर कनिआँके ई होइ छै कि एकटा साहसके प्रतीक हमरा जे लगैए जे विवाह भेलाके बाद बहुत किछु लोकके सहऽ पड़ै छै, सहन शक्ति बढ़बऽ पड़ै छै। तऽ एकटा साहसके प्रतीक भेलै जे अहाँके हर एक चीज सहऽ पड़त, अहाँके से हर एक से परिस्थितिसँ गुजरऽ पड़त। एकटा हमरा इएह लगैए जे हँ लोक एगो से सशक्तिकरण ओहिसँ होइ छै कि जे हँ हम ई सहि सकै छी, हम ई अखण्ड सौभाग्यके लेल हम ई पाबनि पुजलहुँ, तऽ लेल हम किछु सहि सकै छी अपन परिवारके कल्याणके लेल, अपन सौभाग्यके लेल। तऽ हमरा तऽ इएह मोनमे आयल, मोन कहैए तऽ हम अपन अनुभव अहाँ सबके बतेलहुँ। ओना चलू कोनो बात नहि छै, आब हमसब कनि कम कऽ देलियै यऽ। पहिले जेना लोक रहै छलखिन एकदम धधरे एना कऽ गुड़ि दै छलखिन, तऽ हमसब कनि ओहिमे बस कनि भिड़ा लेलहुँ आओर विध कऽ देलियै जे चलू विधो भऽ गेलै आओर कनि से ओतेक से अन्दरो नहि जेबाक छै। तऽ चलू हम अपन अनुभव कहलहुँ आओर अहाँ सबके एहिपर अपन अपन अनुभव की होइए आओर अहाँ सब अपन अपन प्रतिक्रिया देबै। कोनो भी पर्व त्यौहार हम जे बतबै छी तऽ हमरा जे पण्डित पुरोहित कहै छथिन से बतबै छी आओर हम जे देखने छियै से बतबै छी, कियाकि हम पूरा जीवन अपन मिथिलामे रहल छी आओर बच्चेसँ हमरा बहुत से एकटा जे कोनो चीजके गौरसँ देखऽके, गौरसँ बुझऽके हमरा ई रहल बच्चासँ। हमरा नीक जकाँ याद यऽ हर एक पर्व त्यौहार जे बहुत छोटसँ कोना होइत एलैए आओर केना एखन बदलि गेलै। तऽ डिबिया युगसँ सोशल मीडिया युग तक हम आँखिसँ बदलैत देखलियै। तऽ हमर ई प्रयास यऽ जे परम्परा आबैए उएह अपना सब निर्वहन करी। अगर बेसी करै छी तऽ आबैवला पीढ़ीके बता दियै जे हम ई चीज बेसी केलहुँ। बहुत रास एहन पर्व तिहार अछि जकर विधि विधानमे बहुत रास अन्तर भऽ गेल हन आओर सबके सब रङ्ग से जीवन यापन करै लेल बजट यऽ, सबके परिस्थिति स्थिति अलग अलग यऽ। तऽ हमर ई प्रयास रहैए जे नेचुरल जे वास्तविकता छै ओ बात हेबाक चाही। आओर हम अहाँ कनि अन्धविश्वासमे बहुत जल्दी कनि फँसि जाइ छी, किएकि महिला एकटा नर्म दिलके होइ छथिन जे किछु कहि देलथि। हमर ई प्रयास रहैए जे नहि, जेना पुरुष सब स्ट्रॉंग रहै छथिन जे केओ गोटा कहि दै छथिन तऽ तुरन्त मानि लै छथिन, तऽ हमर ई प्रयास अछि जे हमहूँ अहाँ स्ट्रॉंग तऽ बहुत भेलहुँ, लेकिन ई एतेक स्ट्रॉंग भऽ जाय जे कोन चीज गलत छै, बहुत गलत छै, कोन चीज सही छै। तऽ ओ चीज से करी आ कि नहि करी। तऽ चलू से एहिपर कनि अपना सबके विचार करऽ पड़त, तखन आओर अपना सबके सशक्तिकरण बढ़तै। तऽ चलू टेमी पर हमर ई राय छल, बहुत लम्बा वीडियो भऽ गेल, लेकिन चलू हम अपन अनुभव बतेलहुँ। अहाँ सबके अनुभवके हमरा इन्तजार रहत, आओर हमर अनुभव अहाँ सबके केहन लागल से अहाँ सब जरूर बतायब। चलू एखन हम अहाँ सबसँ विदा लै छी आओर मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे। तावत तक ले सब गोटेके जय सियाराम, जय मिथिला धाम।